चांदनी ए चांदनी अरे आवे ने खाली हम जनकपुर जाय छी। कत जीजा जाय छियै? एनिया कत? अरे हम जनकपुर जाय छियै। ओ जनकपुर कुछ काम है की? कुछ लिए के है अहाँ के? ना नीचा आओ ना। नीचा तो आयल छी आप कते नीचा जाओ? मतलब कुछो अहाँ के लिए के है? ना हमरा कथु नहीं चाहिए। आ दीदियो के पूछ लियो। दीदी के? हां दीदी के त लेके छले सामान, उ हमरा कहै छले जीजा जे तू बाजार नहीं त हमरा कहिए। त कहां बे अहाँ के दीदी खा सब दिन घरे भीतरी में रहै छी, जेना 1 बजे अहाँ के बजबै छियै लप दबर चलि अबै छियै, लेकिन दीदी कहियो देखली अबै? अच्छा अब हम बोला दिए की कैला बजाय बोला दे छी जीजा। दीदी हां दीदी जीजा बोलबे हवा अभी देखली हम बोलेली त कि हमरा बात नहीं त हम बहिन से छोटकी जे कहबै जे करतै। कथि भेलै? कथि कथि लाबऽ के जनकपुर से? आ न जेबै से? अरे जाइए रहल छी तै दुआरे रहल छी के त कथि मजाक करे हवा ओकरा जरे कि जाते जल्दी। साली है त साली के हम कथि करू? मजाक नहीं करू तो आरती उतारू। त सामान सब नहीं लाओ, मजाक करत रहो भरि दिना। दिमाग खराब कइले। ठीक है जीजा दीदी सही बात कहिया, जाओ जल्दी, वैसे भी टाइम नहीं है अभी। टाइम देखै छी कते भेलै? रे समय देखै छी ना, समय होते तब ने सब काम होते। जाइए त रहल छी, कोनो घरवाली नहीं है सोते मजाक करबे, जाओ जल्दी। रे घरवाली भ जैती त नीके रहले या। आ देखबै बेसी हमरा गुस्सा नहीं दिलाओ, जाओ जल्दी। एकटा के संभार नहीं सकै छै, 10 गो अहाँ के चाही की? हां चुप ना, हां चुप ना, देखि ना बैठते रही बुझते रही कहां। अरे सुनू ना, हाय जाओ जीजा कहां के अभी दीदी है, दीदी ने त मजाक करी बात गई वो नखला कर छी क्या? हां रे हम जाइबे करै छी ना, जाइबे करै छी क्या? साँझ टाइम देखबै न करे कते टाइम भेलै या। सुनू ना, वो नखला करे मार दे भगा दे एकरा। देखी त ई त हमरा पर लागले रहे भाई, तो कोनो काम पर लगै छी त दिमाग खराब केने रहे। एने आओ एने आओ सुनू, जाओ न मनिया तो मार के धर के हमरा बहन के। आँख में गजरा लगा कर, केस में गजरा सजा कर, नहीं जगोरी गिरा कर। ये चांद कोई दीवाना है, कोई आशिक बड़ा पुराना है। आके कथि लाबऽ से कहू? बाजार जाओ आ जते चीज कहलिया कि एड्रेस दू लिखा। अच्छा ठीक है ठीक है, हम बुझ गेल छी आगे। हे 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 रे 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 एने कथि कहै छ? रे तू एने से ने अभिये देखली तोरा जाइत, फेर एनहे से अबै छै। हां कतऽ छै? ओनाहिते कसरत करै छी त कथि कहै छ? काम धाम ना हो? ना है तब ने काम कसरत करै छियै, जाय अबै छियै। एना कर चल जनकपुर हमरा जरे चल बे। हां पहिले जा तोरा जरे हम चल ना, नाश्ता पानी खुआ देबो। नहीं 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 ओतेक फोकटिया के बेर नहीं छियै, हम अपना काम में लागल छी ना। अच्छा तो जो जाय ले त हम जेबे करै छियै, तोरा से हम थोड़ी बतिया छियै। आ रास्ता है त हम जायब आब नै। जो जो चेहरा क्या देखती हो, दिल में उतर कर देखो ना। केना है भौजी हाल खबर? क्या है यहाँ अपन बताओ। हमरो तो ठीके है, अहाँ बहिन के केना है हाल खबर? तो वह कहा तो हमरा नहीं है। भौजी अहाँ ये लिए तो एक गिलास पानियो न पिएबै। है केना केहन बात कर छी बुआ, लुकु अभी लाबै छी पानी। केना है? हां ठीके है। की बात? हां बैठू न त ठरा केला छियै। बैठू से अहाँ एको बेर कहबो नहीं के लिए बैठू, केना बैठ रहो? आइए अहाँ केला चलि एली हमरा घरे, एको रति हमर जीजा जी भनक सुनते त हमरा कथि करते या? हैं रे अहाँ के जीजा किछो नहीं करते। तखनी से हम कथि ले गीत गाबि गाबि के एनी से उम्हर करे छलियै, अहाँ के जीजा के देखे छलियै कखनी घर से बाहर जाए है। रे आब उ त घर में थोड़ी है। आ भौजी त कथि करते हमरा, अहाँ जरे मजाक करबै त रे कथु न होते। अहाँ के लिए टेंशन लै छी। ई टेंशन करे वाला बात नहीं है जे अहाँ बजै छियै। आँय अभी जे हम आयल छी दीदी के आन गाँव है, कोनो अपन गाँव है जे चोरा छिपा के हम मिल जाइ छलियै। आ त कनी अहाँ के नहीं आराम से रह घर पर कि चलि अबै अहाँ? तो ओही से त कहै छी आ ये घर में आबऽ के मौका हमरा नहीं दिया। अहाँ के कहै छी आबऽ त एबे नहीं करै छी। केना हम एबै? अभी हम जाय नहीं सकै छी, बुझली कि ने? अभी हमर जीजा कनी विदेश से आयल है और कनी दिन हम रहबै तब हम जेबै। तही दुआरे त हम देखै छी 7 फेरा लगेलियै ये। अहाँ के देखै छी अहाँ के जीजा हजरे मजाक करैया आ घर से निकल के नाम नहीं लैया। अहाँ के जीजा के देखै छी अहाँ जरे मजाक करैत त हमरा त करेजा फटैत रहैया, मन करैत हां त है त उ कोन बाजार गेल त सुनलक हमरा की कहलके पता है अहाँ के? कहलके हमरा की से अहाँ के की सामान सब लेके अहाँ के उ बात सब त करै छलिए। उ बात करैया अहाँ जरे मजाक नै करै छले, जना हम एई बाटे जाय अबै छलिए त नै देखै छलिए। अहाँ की बुझाय है जे हम मजाक करवला छी जीजा सर? हां करै छलिए नै, अहाँ नै करबै ना, लेकिन उ सार करे है, ओकरा देख के हमरा देह जरित रहैया। हमरा त मन करत रहे ओकरा टिक्की पकड़ के आ सीधा जे है से ओकरा डिरी बुझी क देती। एते गुस्सा नहीं हो बुझलिए कि ने जीजा है आप कहे दल के एगो दूगो बात की भगले चल वाला की, लेकिन हम त नहीं करै छियै, सब दिन चोराई छी बात मिलबै। हां कि आगो का बात सोचबै? ये सब हम सोचने छी, खाली अहाँ जीजा के हम पेरा तकै छी। उ कहने जाय वाला है काठमांडू। हां जाय पासपोर्ट लगबैला, आ तब देखियो जेते त 3-4 दिन तक रहते, वही बीच के मौका में सब काम। अच्छा ई बात है, तब भी हमरा जोरे अथी केलक। रुक साहब, हमर नहीं तो तोरो नहीं, तोरा हम आइए भेंट करबै छी, रुक तो। हम खाली समय के इंतजार करै छलिए, लेकिन आब उ समय चलि एलै से बुझू। के सब है, रुक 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 रुक, ए कथि भेलो? पहिले बात हमर बुझाना। सीधे अबै छै पकड़ल मारबो एक तरह चुका देबो। आ हमरा पर तू पिताई छने अखनो, आ तोहर मूड सीधे चेंज भए तू देखैत रह। कथि सुनबै छै से मूड चेंज भऽ जेतै हमर। पहिले कथि भेलै से तू बात बुझलह? पहिले कहबे तब ने बुझबो, ओनाहिते चिचिया छै तू त सोझे अथिए भऽ जाइ छ। कथि कहले था तोहर साली है ने से उ छोड़ा? कोन छोड़ा रे? कथि नाम है ओकर? पावर हाउस। उ पावर हाउस है ने, उ पावर हाउस जोरे चकाटक कर रहल है घरे में। केकरा घर में रे? तोरा घर में। साला झूठ निकलतो ने त सब काट देबो, ओहे से अबै छी अभी हम। तोरा विश्वास नहीं है ने, हम अपना आँख से देख के एलियै आ विश्वास नहीं है तो तू चल, आखनु तोरा नहीं हम प्रूफ कर देलियै तो तू हमरा कहिया। चल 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 बाबू सार 7 बजे हमर घर के एन्नी से ओनी करे पूछे छी त कह कि सर एक्सरसाइज करै छी, सर के हम एक्सरसाइज निकाल देबै हम। एक्सरसाइज तोरा हम कहलियै ना कहू से नहीं ना त अहाँ के मन है त कहू आइए भाग जाइ छी। हमर मन हेबे है, हम अहाँ के त कहै त छी। त हम त कहली ना अहाँ जीजा के जाय दियौ काठमांडू तब ने। सर उठ उठ सर उठ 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 पहिले उठ उठ ना उठ रे सर उठ। कसरत करे छै नै, कसरत कराइले कसरत करैत रहले। ए एने एने आबा तो, ए कता गेले? हां एने कथि भेलै? साला घर में कथि होय से तू देखे नै छै? एने आ ना तू एने कथि भेलै? दीदी के मारे तो कनिका हम बाज लेत रहलियो साली जोरे त बड़ तोरा छटपट छटपट होइत रहलो। आज जे घरे में आके जे आरी कटे हौ बड़ निमन लगे तोरा रे सब कता से से सा आइ भागो सा भागले। आइ देखला भैया तोरा विश्वास नै छला का साला? हैं आयो के रहलियो कैला ले आयो? जीजा हम बतबै छी ओ देखे सकेला बोझ छ तू। हम कथि बजै छियै रे? हमर घर है, हमर इज्जत है या हैं क्या लले कोई ना के हौ दीदी। हम पहिने ओकरा से हम बात कर छलियै, उ हमर लवर छले आयल छले हमरा से मिले लागी। आयल छल तो तोरा घरे तो हमरा घरे के आले हैं? हमर इज्जत है कि नहीं? लोग कथि कहते हमरा? तोरा घरे दुनिया जान रहलु त चुप ना त बियाह कर कथि चुप त साला। अब तू ही कह जीजा, तू जे हमर दीदी जर के लहलो मैरिज शादी त बड़ निका, हम कहली त बड़ खराब, हम एहने रहो कुमार। कोई तू सोचला हमरा बारे में जे एकटा छोटी सारी हम ओकरा कदू खोज के लड़का बियाह? हां ए त तू ई रंग रलिया करबा नै? घरे बोला लेबा? घरे हम बोलेली थोड़ी ही, वो अपने एले। अपने आले? अपने आले फिर मुहे मुहे बजे से तो सब टा खेला आप कर है, आप कर सब टा खेला ई के लिए ओकरा कह लागी सब टा खेला ई रहा करने जीजा। हम की के लिए? पहले हमरा ई हमरा पर फोन कर दे। देखो ये सार देखो ओइ में हमर कोनो हमरे घर देखने से तू सब नै एगो साल दाएं से बाएं करियो आ तू हमरा चुगली लगा के झूठ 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 बाज है। सब बज लेने से साल हमरा घरे कार्तिक मेला लागल है। कार्तिक मेला लागल रे साल हैं अबे ई बात नहीं हो साला साला सब हमरा घर पर लागल भाग साइड कर चुप तो साला सब तो बिगाड़ने छे बहन के लेने छे साला बहन कथि गोल खिलबे छै देखै छी हैं घर में साला कथि के लेता तो कथि करबे सब कहने होई अभी एकर कपड़ा सब रहला अभी हम फटा दी घरे चल ला कर बैग ए तैयारी को नहीं रह सकै छी यार साला घर है कि तब धर्मशाला है साला घर में गांव में सब हमर नाक बुरा देत साला सब। जल्दी लाओ साला।